बौआ पानी। म्या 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 म्या, की भेल म्या? म्या, उठ ना। कोना गिर गेली म्या? म्या, कोना गिर गेला तू? आय, तू हमरा हाक पाड़ते ना, कुछो लेके चलो तो हमरा हाक पाड़ते। उठ, ओरिया गो, उठ, ओरिया के। अब नहीं, अब नहीं बेटा। उठ ना। अब नहीं। ओरिया गो, उठ ना। नहीं। उठ ना मैं। अब नहीं उठे छो, देह काम नहीं करैया। बाबू, दवाई दे, दवाई दे। हैया दवाई है ना, दवाई हैया है। पानि दे। दवाई तो नहीं है मैं यो, मैंने दवाई है तो सबटा दवाई शोधल है मैं। बेटा। मैं। दवाई दे। एको गो दवाई नहीं है गने में। बाबू, अब नहीं जीवो, अब नहीं जीवो, अब हमरा मैं कुछ नहीं तो मैं। बाबू, नहीं। हम जन मैं, तोरा कुछ नहीं हुए देबो गए। अब देह हाथ काम नहीं कर। मैं चिंता नहीं कर, चिंता कर नहीं कर मैं। हम डॉक्टर साहब को बजा के माने जो तोरा ठीक करेबो। मैं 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 तू अतर, हम आबै छी डॉक्टर साहब को बजा के। अतर अतर तू मैं, हम तुरंत दौड़ दौड़ल गेलियो, दौड़ल आबो, हम आबै छी मैं डॉक्टर साहब को बजा के। जल्दी चलू न तऽ हमरा माय के की ने की भऽ जेतै। डॉक्टर साहब। नहीं होगा, कुछ नहीं होगा, हमें ना, चलो जल्दी। नहीं डॉक्टर साहब। पहले ही आना चाहिए ना, इतना लेट करके आए हो हमारे। हमरा हाँ? हमरा दुनिया में कोई नहीं देखने है डॉक्टर साहब। अच्छा, जिसका कोई नहीं उसका ऊपर वाला होता है, भगवान है ना। जल्दी आओ साहब, देखियो हमर माय बेहोश पड़ल है। डॉक्टर साहब, जल्दी कनी चेक कर, जल्दी दवाई दियो डॉक्टर साहब। मैं मैं देखी ना, हम डॉक्टर साहब के बजा के आनि लेलियै। देखी ना मैं, तोरा कुछ नहीं हेतौ गए। डॉक्टर साहब देखी आयल छथिन। डॉक्टर साहब, जल्दी हमर माय के इलाज कऽ दियौ। डॉक्टर साहब, हमर माय ठीक भऽ जेतै ने डॉक्टर साहब? ठीक भऽ सॉरी जेतै? बेटा, आने में बहुत देर हो गई, जिस कारण तुम्हारी माँ इस दुनिया में अब नहीं रही। ना ना नहीं डॉक्टर साहब, हम मैं नहीं आवाज लेके जा सके। ठीक है बेटा, मैं जा रहा हूँ। मैं तो कना चल गेला हमरा, चल गेला, कना चल गेला मैं मैं। हमरा पिया दे भर भर गे जल कमिया, हमरा पिया दे भोरे भोर गे, तारी छौकन बेजर गे जल कमिया, तारी गे छौक बेजर। अरे बदर खसुआ, आय 1700 रुपया भए गेल से पहिया कहिया देबी पैसा? गेल कुमिया जे 1700 होय चाहे 1800 होय आ चाहे 2000 हो, तोरा तऽ एके बेरमे जे है बहू के गहना छीन कऽ लेबै आ बस तोरा हाथमे एना कऽ दऽ देबै। हो, हमरा तऽ से था दुआरे ने हम पियाबै छियै तोरा तारी। आ ई सब जे देने छियो से बहुए वाला ने है, हैं? हाँ, कान बहुत में के सुंदर। झुमका, गला में के नेकलेस, हैं? हम चाहे छियो कि बहु वाला जते गाना है तोरा देह में छाड़ि दियो। हाँ, पियै छियै तब ने हम ई लगाबै छियै। जलखुमिया। हाँ। तारी से जे बेसी नशा तोरा में हो, तोरा में। अच्छा। हाँ, तब ना जे भरि भरि दिन बैठल रहे छियो तोरा गाड़ी में। हैं? अते तारीफ नहीं करू, नहीं तो हम फूलो नहीं समाई पाबे। अब वो दिन दूर नहीं। दुनू आदमी चाहे छी कि रिश्ता तय कऽ लू, रिश्ता। रिश्ता? बाबू, बाबू। हैं? बाबू, तू जे चाहे चला से भऽ गेला बाबू। जे चाहे चला तू से भऽ गेला। की भऽ गेल रे? की भऽ गेल भाई? बाबू, बाबू, घर पर मैं है, की भऽ गेल मैं के? देखियो बच्चा कथी बाबू, करैया। मैं दवाई बेदरे मरि गेलै बाबू। मरि गेलै? मरि गेलै? जे बात चाहै छली ओ बात आइ भऽ गेलै। खुशी मना जलखुमिया, हमर रास्ता के कांटा खत्म भऽ गेलो। बाबू। खुशी में और पियलिए। हमर बहू मरि गेलो। हटा, हटा तू ओतऽ से, हटा तू। ए, तू यहाँ के नहीं जा, हमारा बाबू के यहाँ करा, तू यहाँ के नहीं जा। हाँ, हम की तू हमारा करबै? बाप के पास आके छेड़ देला यह तारी के चक्कर में और मैं मर गए। वो दवाई बेतरे एक हफ्ता के रुपया हमर बाप तोरा देगा। पियाबै छियै तऽ पैसा लै छियै, ओहिना फ्री में पियाब की? बाबू, बाबू, ये पिनाई छोड़ा, चला जल्दी से घर पर, जल्दी घर चला बाबू। ए, हट, हे, भाग भागे। बाबू, मैं के दाह संस्कार के कर दे बाबू, चला ना। दाह संस्कार? ए, ओकरा टंगड़ी पकड़ के घिसिया कर लऽ जाके नाली में फेंक दी बाबू, ताकि चला। नाली में के कीड़ा चला ना। ओकरा नोच नोच के खेते, नोच नोच के। नहीं बाबू, चला ना जल्दी से, जल्दी चला ना। ए पर पकड़ो, ए, एने नहीं समझ में तू। बाबू। ए, चला ना बाबू। हमरा जलकुमिया के बीच में जे कांटा घुसिया है ओकरा एन्ना के निकाल के फेंक दे। चल, भाग। मजा किरकिरा रे, मजा किरकिरा। ठीक है बाबू, तू पिया, अगर तू नहीं जवाब मैं अगर दाह संस्कार करेला बोलो। तो जा रहल छियै, जा रहल छियै गौआ समाज के कहे के हम अपन माय के दाह संस्कार करे। समाज के कह दिए थोड़ा ढल संस्कार नहीं केलकै बहू के। जलकुमिया। हाँ। आइ हम बड़ खुश छियै, बुझली? तऽ और पीबा। कियाकि अपना दोनों आदमी के जे है प्रेम ग्रंथ के कहानी बनाए में बाधे नहीं होते, कियाकि चलि गेलै रास्ता के कांटा खत्म भऽ गेलै। के कानि रहल छै? कोन बच्चा के काने के आवाज आबि रहल है? चुनलाल बौआ, ये चुनलाल बौआ, ये किया कानि रहल छै? अहाँके की भेल? उठू तऽ देखी तऽ, कतऽ सुति कऽ कानि रहल है। क्या की भेल अहाँके? किया कानि रहल छियै? की कहै छी चाची, जेकरा जिंदगी में कोई नहीं रहे ना, उ कानते नहीं तो की करते आय? जब हमर नहीं नहीं है कल एहि दुनिया से नहीं चलि गेल तब कानू नहीं तो की करू? बौआ, लेकिन एना रोड बाट पर अहाँ सब तऽ जानते छी हमर बाप के अनुभव गेल है कल। सुधरल नहीं अभी तक। और हमेशा तारी वाली लग जाके तारी वाली लग रही तारी पियत रही। तारी वाली लगन तारी पीत रहे। एको बेर खोजो पुछार नहि करे चाची, एको लेकिन बेर। माय के मरला तो 2 दिन भगल अभी नहीं। हाँ चाची, एको बेर। बौआ, 2 दिन माय के मरला भगल अभी तक कहाँ तो कुछ खेनो पीनू नहीं हो। अब मतार मर गेले, अब बाप एहन है के नशेरी गजेरी। कथी करी? अहाँ तो रुकू, हम तुरंते आबै छी। अहाँके कुछ खाय लए आनि दै छी, खा लेब। किया बौआ, अहाँ नहि कानू, चुप तऽ, हम तुरंते आबै छी। अथी रुकू। देखी तो बच्चा केना कानि रहल है आ केहन बाप भऽ गेलै कसाई जो अभी तक घर वाली मर गेलै तारी वाली के पीछे पड़ल छै। बौआ बौआ, लो खाना खा लू, तऽ खा लू कनि दूगो रोटी दे के खा लू ने, दुइए गो रोटी दे देबै तऽ दुआ। हमरा कुछो नहि नीक लागै है। बौआ, खेबै नहि तऽ जीबै केना? बाप ओहन भऽ गेल तऽ कथी करबै? जहिया से माय मरल तहिया से हमरा ओन तीमन कुछ नहि नीक लागत रहै। बात है कि के बना के किया। नहि बौआ, लू अहाँ खाओ। कथी करबै, बाप मरि जाइ छै ने तऽ केनाहितो के माय धिया पुता के पोसि पालि लै छै, बाल बच्चा के अपन नीक जकाँ राखि ले, लेकिन मतारि मरने बाप पितिया दाखिल भऽ जाइ छै, नहि पोसि सकै छै बाल बच्चा के उ। सही कहै छी चाची, सही कहै छी। केहन भऽ गेलै बाप हमर से तारी वाली के छोड़ लेने जाए। तारी वाली के चक्कर में हर हमेशा तारी पियत रहे ओकरा अंगना में। घर वाली मरले, ओकरा बेटा पे ध्यान दे के चाही, लेकिन उ तारी वाली के पीछे पड़ल है नहीं। की कहै छी चाची, एको बेर होए कन धिया पुता हमर एगो है, बेटा है कन, ओकरा देखभाल करे एको बेर नहीं आवे देखभाल करे ला। लेकिन चाची, हम ओना नहीं रहबै। ओना जे अगर छोड़ देबै तऽ हमर जिंदगी अनहार हो जेतै चाची। लेकिन आइ हम बाप के सबक सिखाइए के रहबै चाची, सबक सिखाइए के रहबै। मिजाज आइ खुश भऽ गेलहुँ। आइ खुशीमे भरि पेट मांस भात खेलियै आ खूब के तारी पिलियै। सब तोहर कृपा हो, सब तोहर कृपा। अरे मेरा राजा। बैठ बैठ गुमिया बैठ। ए ताया गया हो, नशा छा गया। हाँ, तोरा किया ने मजा एतो, किया नहीं एतो तोरा? के केंच कना कर भरि भरि दिन तारी वाली लग रहै छ, तारी पियत रहै छ। चलि गेलै प्यार के दुश्मन। तोरा ने मजा एतो तऽ ककरा एते हो? अरे माय मरि गेलै, एको बेर काम काज में गेलक? आय दाह संस्कार में तू गेलक? आ क्रियाक्रम केना हेतै सेहो बारे में तू सोचै छ? आय तोर माय छल, तू क्रियाक्रम करबी ने रे? आय हम किया करबै? हम तऽ करबे करबै बाबू। कथी कथी देखै छियै? मारि के भगाउ ना। सही बात कहै छी। हम तऽ करबे करबै। आ तोरा एतबो चिंता नहि अगर छोट बेटा घर पर रहे, एको बेर जाइ छी देखै लए? आँय? करी। आ से नहि तू जाइ छ। करी जे रे? आय और रास्ता के कांटा के जाकर हम देखिए। आय क्या सरवा हमर जिंदगी में तू देखा जे बाबू। दरार बन के छे। देखा बाबू, हे ई सब काम नहीं कर बाबू, तोर प्यार पकड़े जा बाबू। अपनों के प्यार के दुश्मन यहाँ चो यहाँ। ई सब काम नहीं कर। अब जते दिन पीला से पीला, लेकिन अब नहीं पिया फोट बाबू। पे हाथ दियो, उठा के पटक दियो बाहर में। ए ओए, ए उठ उठ। हमरा दुनू आदमी के बीच में टांग घुसावे के कोशिश नहीं है। ए, बाबू। ये चल यहाँ से। बाबू। भाग सरवा। है की कर रहल छै चल आइए? यहाँ से। के दे, उठ बच्चा, उठ त, उठ त। कोई नहीं है। देखिए एगो चाची, मैं आदम हूँ, कहाँ एगो जलको मियाँ। तुला शर्म हा कि नहीं अहाँके? सोन सन के बेटा पे हाथ उठाबि रहल छियै? आँय, एकर माय सबटा मरि गेलै। चौरी के चक्कर में करे है कन चाची, सबटा ए, चौरी के ए चक्कर। छोड़ी मत हमर बोल। चल तब में करे है। एकर माय मर गेलै, एकरा कम से कम ख्याल तऽ रखियो एकर। आ एकरा चक्कर में हम पगलायल छियै? आँय। हाय, आके बजेलो है ने पंचायती में? हाय। अहाँ बड़ नीक काज कर रहल छियै। दिन राति नशा में रहै है, दवाई के चलते अपन घरवाली के मारि देलकै। पिए ला पैसा है के आ दवाई किन ला नहीं। देखो, हमरा सजेशन नहीं दो, हम की दवाई भी करै नहीं, छियै, घर वाले के की मार नहि देलका, करै बेटा के छियै। देखो नहीं चाहे है के। देखियौ ने, कहीं समझाबै छलियै, हमरा ठेल देलक। कनको समझ में नहीं आवे है यहाँ के आए, कनको नहीं आवे समझ में। देख कथी धकलै छियै? अहाँ चुप रहू, नहीं आवे जा, अपन क्लास करवा दी है। हमरा कथी क्लास करबे दे? अहाँ के सामने बच्चा के मार रहल है आय, एको दिन हम रोके नहीं छी एकरा। हम किया रोको? हाँ गे, तू किया रोकबे? हम किया तू रोको? किया रोकबे? जकर बिलट रहे से बुझते, तोरा की जाय ओकर। सुपत पिए है तो सुपत पाए दे है, बुझलिए ना? ओहिना नहीं। कनको तो सोचू आबो। आप नहीं बोलो, आप नहीं छोड़ दियो बोलो। चाची, छोड़ मैं दियो। मामला सिलेक्ट लूंगा। ई ओना नहीं समझते, हमर माय तऽ चले गेलै दुनिया से। हम हो जाइ छी कतौ पोखरि सबमे डूबि के मरि जायब। बौआ, हम ओहि दुनिया से चलि जायब, हम नहीं अहाँ रहब। किया मरबै? चुनाला। नहीं चाची, जब हमर बापे नहीं है तऽ हम की करब रहि के? चुनाला। चल दियो ना, चल ना। हमरा जाय दे बाबू, जाय दे। ई की करा छै तो? भने का मर जेतै, जाइल दियो ना। अहाँ के कथी होय के? हट ना। देखलिए ने, हमर बेटा कहल के डूब के मर जा। भने का मर जेतै। बौआ, एहन का तू कथी ला करबे आय? करू नहीं आय, करू नहीं। एक तो हमर माय मर गेला, एक तू अच्छा। देखो नहीं चाहे तोरा पर आशा चल हमर बाप देखभाल करत, माय मर गेल तऽ आ तू एक बेर देखभाल करे छ आय? बौआ, ककर मुंह देख के हम जियब? ककर मुंह देख के? आब जहिना तू कहबी तहिना हम करबै, बुझली? बस एहन काज नहि करतू। पोखरी में डूब के मर जबी तऽ हम जे है ककरा सहारा रहबै? अहाँ के हाँ ना वो हमारा हाँ ना। जा बाबू, तू ओकरे साथे खुश रहिया, जा। हमरा किया डांटै छियै? सामने से हटो। अहाँ हमरा से प्रेम करै छियै ना? ए, करता था लेकिन अब नहीं। हमार बेटा से किया? आँख आँख पर के पर्दा हटा देला। ई हमार जिंदगी बे बाबू। और यह संसार बे। यहाँ आइ नहीं कल हम जे वृद्ध होबै, यह बेटा में सहारा हो। यहाँ एक पक्का पर्दा अहाँ पहले हटैती ताकि घर अब वाली मरे तेकरा हम नहीं। नहीं समझ पेलिए कुछ। आज सच्चाई खोल देला, सच्चाई। बउआ, बउआ, जहिना कहबी तहिना हम रहब, बुझली? सब किछु हम आइ से त्याग रहलियै वहाँ। बाबू, अगर हमर बात मानवा तो तू आज से तारी दारू छोड़ दो पीना है। छोड़ि देली बउआ। नशा करना ये छोड़ दो। छोड़ि देलियौ। हाँ। नशा केनाइ छोड़ि देलियौ, बुझली? आब जेना तू कहबे तहिना ते हम करब। जाओ, निमन जी के अपन बच्चा के ख्याल रखब। हाँ सब्सक्राइबर बाबू, बेटा हमर ठीके कहै है कि छोट सन गलती के कारण कते बड़का बात भऽ गेलै जे हमर पत्नी हाथ से बेहाथ भऽ गेल। इंसान के नशा नहीं करबाक चाही। नशा इंसान के बर्बाद कऽ दे है, ओकर जिंदगी के बर्बाद कऽ दे है। ताहि दुआरे अपने सबके कहै छी हाथ जोड़ि कऽ कि जे हम गलती केलहुँ हन, एहन गलती अपने सब नहि करब। नशा के कहियो हाथ नहि लगायब, नहि तऽ जेना संसार हमर उजड़ल हन तहिना अहूँके उजड़ि जायत।